सब आदमीके राधे राधे, जय श्री कृष्ण। आउ केहन छी अहाँ सब? हम भगवान से प्रार्थना करै छी अहाँ सब स्वस्थ रहू, खुश रहू। जिन्दगीमे ने सबसँ मुश्किल काम की छै, अहाँ सब बतायब, पर हम बताबै छी। हमरा हिसाबसँ सबसँ मुश्किल काम की छै दुनिआमे? सबसँ मुश्किल काम छै आदमीके खुश केनाइ। अहाँ किछु कऽ लिअ, कतबो मेहनत कऽ लियौ, कतबो अहाँ चुप रहू, कतबो साहस कऽ लियौ, फिर भी अहाँके जे कमी निकालैवला छथि ने, ओ निकालि लेता। तऽ ई चीजपर कखनो नहि रहब जे आदमी अहाँसँ खुश हेता। अगर अहाँ चुप छियै तऽ कहतै चिकराइ भोकराइसँ लागी आ तरघुइयाँसँ नहि लागी। सच ने? अगर अहाँ बाजै छियै, कहत माय बाप संस्कार की देलकै? माय बाप संस्कार देतै तखन ने। बाजैके तमीज छै? अहाँ एगो कहबै तऽ एक सए कहत। एहन मुँहफट लोक कतहु नहि देखलहुँ, एहन मुँहफट लोक। अगर अहाँ चुप छियै ताहिमे नहि जस यऽ, अगर अहाँ बजलियै ताहिमे नहि जस यऽ, अगर अहाँ नहि जवाब देबै कहत अहाँ थेथर जेना सुनैत रहै छी। केहनो लागै छै, कोनो असर नहि छै। अहाँ कतबो बात कहि दियौ, किछु कहि दियौ, असरे नहि छै। तऽ किछुमे अहाँके जस नहि यऽ। आदमी ने किछुमे जस नहि दै छै। तऽ एहि पाछाँ कखनो नहि रहब जे आदमीके अहाँसँ खुश रहत, बिल्कुल नहि। जे कमी निकालैवला छथि ओ कमी निकालि ही लेता। धन्यवाद।